ये अथी हम घर में आगि लगबै छला साला। राजा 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 करे दम समाज साला करी करे दम समाज ए राजा ए राजा ए राजा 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 करे दम समाज लगा देलू लिपस्टिक हिलेला आरा डिस्ट्रिक्ट हो लॉलीपॉप लागे हो लॉलीपॉप लागे। हरिया काका बुझे छलखिन बड़का शासन करे ला आयल हन, ई नहि बुझलखिन जे हम हुनके चला छियै। भगा देलियनि साहबके, आब अपने राज करबनि। बड़ काम छै आब। कखन हरब दुख मोर महादेव, कखन हरब दुख मोर, कखन हरब दुख मोर महादेव, कखन हरब दुख मोर। काका हो हो की भेल हो? उठन हो हो हो, उठा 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 उठा, की भेल हो? की भेल हो? ओ दुनू दुनू भाय मिल के हमरा देह हाथ तोड़ि देलको। बाप रो बाप। ओ जे तोहर दोस्त छौ छोटका मालिक, हाँ हाँ ओ आ ओकर बड़का भाय, बाप, हाँ दुनू मिल के हमरा बड़ मारलको। ओहिमे हमर संग हमर अपन चेला, हाँ ओ हमर रम खेलना देने छलै, ओकरे दुआरे हमरा एते मारि लगलो। हमरा दुनू के बदला लेबाक छौ। चल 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 चल। Go to hell, bastard. I don't need such type of employees like you. बजै छै सर। हाँ, सच्चिदानंद जी। जी सर। आप ही के जैसे एम्प्लॉयज़ की ज़रूरत है इस कंपनी को। बहुत मेहनत से आप काम कर रहे हैं, तो आपका सैलरी महीना लग गया है, तो आप सैलरी ले लीजिए। और बाल बच्चा सब ठीक है ना? एकदम ठीक है सर। पढ़ा लिखा रहे हैं ना सबको? हाँ, सब पढ़ लिखा है। चलिए, आपके जैसा बाप सबको दे। Thank you sir. ठीक है, ऐसे ही मन लगा के काम करते रहिए। एकटा बात कहियौ? की कहू ना। आइ तक जकरा हम अपन चेला बनेलियै यऽ, सबटा अरबपति बनि गेल। अरे। लेकिन ओ जे हरिया छलैया ओकर करतूते तेहन छलैया, ओ चाहै छलै कि जे हमरा और हमर छोटका भायमे उठम बजरा भऽ जाय और ओ सबटा जायदाद हड़पि लिअ। लेकिन एना भेलैया? पैघ के छै घरक से तू कह? अहाँ। हम छियै। हमरा बाबू पहिने देतै, छोटका के देतै। अगर उड़ेबो करबै तऽ की धर्म बनै छै? बड़के ने उड़ेतै। अरे जायज बात छै सब। हमर बाबू आइ पाइयो देतै, बुझलियै? हम जे बात अहाँके नहि कहतहुँ, हाँ। आगि लागि जेतै। आगि इएह दुआरे हम तोरा चेला बनेलियै। ले तमाकुल बना, बहुत देर भऽ गेल खेला हुआ, खूब बना जल्दी। बाबू आबै छौ बाबू। आइ रो। हाँ, बाबूजी। ई की करै छै? ई अपन खुराक छै मालिक। ई आदत छै ने, की कऽ सकै छियै बाबूजी, अपना लेल बनबै तू छै। तऽ नहि ने खाइ छै। ए, अरे बाप रे, हिनका एहन लोक बेबिया लोक हिनका लोक के खोजै छै, कतौ नहि मिलत। संसार घुमबियौ कतौ नहि मिलत हिनका एहन लोक। सिखा नहि दे एकरो आदत। नहि नहि। अरे अपने खाइ छी, खाए नहि सकैया, डर छै कि नहि अहाँके? अहाँके हम भगवान मानै छी बाबूजी। मालिक, आब हमहूँ छोड़ि देबै खेनाइ। कनि ओकरा दूर राख, हमरा सुगंध लागि जाइए, भरि दिन खेल नींद कोनो नहि। काम छै? एक कप चाय बना के लऽ के आ। ठीक छै, रुकू। बाबूजी बैसू ने। लेकिन यौ घरमे राशन खतम भऽ गेलै। लाउ ने अखन ज्यादा कऽ देबै। बड़का बेटा छै, विश्वास तोरे पर छै हमर। आइ छोटका तक छोटका पर हमरा ओते विश्वास नहि जेतै तोरा पर अछि। हाँ। ताहि दुआरे दै छौ पैसा। आइ तक ककरो विश्वास कहियो तोड़लहुँ हन? लाउ ने बाबूजी। पैसा छौ पूरा छौ। एकदम अहाँ निश्चिंत रहू, पैसामे कोनो कमी नहि हुअ देब बाबूजी। अहाँ रुकू, हम समस्त राशन लऽ कऽ आबै छी। हमर बाबू हमरा संगे एना किया करै छै? खाली जतेक मानै छै बड़केके मानै छै, हमरा किया नहि एको रत्ती मानैए हमर बाबू? जे पाइयो ओकरे दै छै, राशनो आनै लए ओकरे दै छै। बौआ तू जो तेलो तू नेने आ, सबकिछु तू नेने आ। अहाँ तऽ भैया हम बेटा छियै कि नहि छियै? की करू हे भगवान, हट। हो कक्का, की करै छौ? बौआ एलै? आब शिक्षा ना सुन न तोरा से एगो बात करे के बैस। कहलियो हाँ। ओ हमर छोटका मालिक जे छलै ओहि घरक घरमे हम पहिले काज करै छलियै। हाँ, ओ तऽ तोहर दोस्त छौ। हाँ दोस्त यऽ छौ, तऽ ओकरा जे तू पटा के आनितऽ हमरा लग तऽ हमर जे मूनक भरास यऽ हाँ हमर रमखेलना चेलासँ हाँ। से निकालितहुँ। अच्छा। ओकरा तू पटैतऽ हम्म। आ तकर बाद हाँ ठीक छै ने? ठीक छै। चलो जा ओकरा। रे सचिया बेटा रे, की बोलो काने क्या छलो करो देखी हंसू डिरिया डिरिया का की भेलो कहबे तहन ने। की कहियो दोस्त यार, हमरा घरमे जे हमर गति होइ छौ एहन गति तऽ कुत्तो बिलाड़के एहन गन्दा गति नहि छै जेना हमर भऽ जाइ छौ। कथी भेलो रे? आ घरमे हमरा मान दान किछु नहि छौ, जे मानै छै बाबू खाली बड़के भायके मानै छै, हमरा एको रत्ती। अच्छा चुप चुप पहिले चुप चुप। देखी तोरो लेल हमरा तऽ एगो आइडिया छौ। की बाज? हरिया काका तऽ चल। ओ साला हरिया के तू तऽ नाम नहि लिहे। देखी दोस्त सब अथी नहि होइ छै बुझली ने, ककरो को सुधरियो जाइ कोइ कोइ बुझली ने। तू चल ने हमरा नाम चल, भविष्यके लिए नीक होइ छौ, चल तू। तोरा पर विश्वास करू तोरा जा रहल छी। अरे चाह के देखी तऽ। हरिया काका हो, हरिया काका। हाँ। अनलिया चला ना। के? ओकर बेटा के अनलिया, सचिन के बेटा के। छोटका मालिक आबि गेलौ? अच्छा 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 चल चल। छोटका मालिक प्रणाम प्रणाम प्रणाम। हाँ खुश रह। की बोलो? अहाँ उदास किया छियै मालिक? आउ आउ बैसू बैसू, आउ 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 बैसू बैसू मालिक बैसू मालिक। हाँ बस। की भेल? की कहियो अहाँके की भऽ गेल? हैं बाबू हमरा आब देखऽ नहि चाहैया। ओ सच्चिदानन्द मालिक दऽ कहै छै कि बड़का मालिक दऽ? वएह जखन तू नाम लेला हँ जिनकर। अच्छा अहाँके पप्पा? पप्पा नहि कहब तऽ हमरा नामो से नफरत होइया। सुनियौ ने सुनियौ ने, अहाँके एनाहिते नफरत हैत। अहाँके एगो बात बुझल यऽ? की कहबै तहन ने। अहाँके अपना बारेमे किछु एहन जानकारी यऽ जे अहूँके नहि बुझल यऽ, अहाँके बड़का भायोके नहि बुझल यऽ। अहाँके पप्पा किछु एहन बात केने छथि जे एहि संसारमे ककरो सभसँ छुपल छै, सिर्फ हमरा बुझल यऽ। की बात छै रो जे हमरो नहि बुझल यऽ? अहाँ सङ्गे व्यवहार एना किया करै छथि से बुझल यऽ अहाँके? नहि। अहाँ सङ्गे ई दुर्व्यवहार करैके हुनकर मकसद ई छै जे हुनकासँ अपन जवानीमे गलती भऽ गेल छलनि। हे तू एना क्या बाजै छै हमरा बाबू बारे में? सुनी पहिले पूरा बात सुनबै तखन ने यौ। बाज। हुनका अपन जवानीमे गलती ई भेल छलनि जे हुनका बियाह तऽ अहाँके मम्मी जे छथि से छथि छथि आ एगो अलग लड़कीसँ हुनका प्रेम भऽ गेल छलनि। चल हमरा बाबू बारे बात सब गलत हो। है नहीं रे। मालिक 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 सुनियौ ने मालिक, हम कहै छी सच जे होइ छै ने से मालिक करबे होइ छै बुझलियै। हमरा जे अहाँसँ कोनो लोभ रहितै या अहाँके परिवारसँ कोनो लोभ रहितै तऽ हम अहाँके थोड़े ई कहितहुँ। अहाँ सङ्गे एहन व्यवहार करैके हुनकर नतीजा कथी छनि? किया अहाँ सङ्गे एना व्यवहार करै छथि से हमरा की पता यऽ? अहाँ कहियो गौर केलियै हन? नहि। अहाँके अहाँ हुनकर अपन बेटा थोड़े छियै, अहाँ हुनकर सौतेला बेटा छियै। सच्चे कहै छी, अहाँ हुनकर सौतेला बेटा छियै। ई राज अहाँ जँ कहियो पूछैके हुए तऽ अपन बाबूसँ पुछबै। अहाँ हुनकर सौतेला बेटा छियै तेँ अहाँ सङ्गे दुर्व्यवहार होइए। अहाँके बड़का भैयारी सङ्गे एको बेर होइ छै दुर्व्यवहार से कहू? मानै छथिन कि नहि हुनका? हाँ। मानै छथिन? हाँ। तऽ अहाँ अपन पप्पासँ एक बेर पूछिके देखबै जे अहाँके हुनकर अपन बेटा छियै कि हुनकर सौतेला बेटा छियै, बुझलियै? आब तो हम पूछबै आ जँ हरिया तोहर ई कथन गलत भेलो तऽ एहि बेर तऽ हम मर्डरे छौ। तहन अहाँके जूता हमर सर मालिक, बुझलियै? से तू बुझले। ठीक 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 छै मालिक। गवाह तू रहिया। चल चल। एकर पक्का मर्डर कर देबै। ठीक छै मालिक। चल। चल। हरियासँ लेतै टक्कर, आब देखी की होइ छै। चल दो सिगरेट पीबै छै। पी ले। आ गाड़ी लगा। हाँ। ला बड़े उतर, उतर, एगो एगो सिगरेट दे तऽ। सिगरेट दिए एगो दोस्त कहल के हन। सिगरेट दे एगो हे चाभी माचिस सेहो दे। दी सलाह दी तऽ एगो। माचिस सेहो दे रे। ले दू। पैसा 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 क्या सेहो रुपया लेबै। भेलो? 20 रुपया। 20 रुपया मांगैया। अरे एहि सिगरेट के कीमत 7 रुपया छै, तू एते रुपया के नहीं नहीं मालिक, हाथे बड़का बाप के बेटा के 10 रुपया ला कर छी। दियो 10 रुपया दियो, 10 के 20 दियो। हाँ तू बाप हाँ, के संगे नाम रह के जा, दे। नाक नाक कट जा दियो। ले खुश रह। जो। अरे तू रख, तू दे, रख, हमरो दिया। आदमी। हाँ संगे घूमै छी फेर काजो करते ना। अरे तू ककरा संगे घूमै छ तोरा बुझल छौ? हमर बाप देखियो हमरो बेइज्जती नहीं होबाक छै, अहूँ के कतौ किछु नहि हेतौ। मिस्टर सचिदानंद, आप समझते क्या अपने आपको? की भेलो रे? आपने मेरे साथ अन्याय क्यों किया? आवाज नीचा करके बात करके बोलियो मैं ना। आवाज नीचे नहीं करूंगा। का भेलो की? हमको क्या हुआ उससे आपको क्या मतलब है? आपने मेरे साथ अन्याय क्यों किया आपको पता नहीं है? तोरा साथ की केलौ बास्ता? आज आपका प्यारा ना सही बेटा। ए मेरी बात सुनो, मेरे पिता चल ना। ए भैया छे दोस्त, अपने भैया छे। पहले आवाज नीचा बात, नशेरी का नहीं छे। तू नशेरी का नशेरी नहीं नहीं है। ए, मेरे से बात कर। बोल। मेरे पिताजी पे उंगली उठाने से पहले मुझसे बात कर। तू किस चीज का धमकी दिखाता है रे? धमकी नहीं मैं दे रहा हूँ, तेरा जो असलियत है वो मैं बता रहा हूँ उसको, सीधा ना। पैसे का धमकी दिखाता है। चल ना रे। मेरे साथ के बात कर दो। ए, रुको, दोस्त को कुछ नहीं होना चाहिए, रुको। अपने बेटा को समझा लो तुम, समझे ना? बात करेगा ये। नशेरी, नशेरी क्या नशेरी, नशेरी है। नशेरी है, अपना नशेरी नशेरी है। है। ए, हमारे दोस्त हाँ, है। आराम से बात कर, बोली ना, ये तेरा मुखिया का बड़ा गाड़ी छियो, इतना बात करे ले। मेरे को यो मालिक, यो यो यो, बैठ के बात करो ना मैं। इधर आ तू साले, चल, निकाल तू सबसे बड़ा जड़। अब तुम बोलो, मैं आपका बेटा हूँ कि नहीं हूँ? बताओ। छी, तू ही अपने बेटा छी। ऐसा नहीं होगा, पहले इसके सर पे हाथ रख के बोलो। बोल दीजिए बाबूजी, अगर आपके मन में कुछ नहीं है तो मेरे सर पे हाथ रखिए और उसको दिखाइए कि आप सत्य हैं। रखिए बाबूजी। कुछ नहीं है। चाचा रख दियो ये हाथ। तुम्हारा बाप, ये चाचा बाप ने बाप के नाम पे कलंक है, बाबूजी, समझा ना? आप हाथ रखिए आपके मन ये में नहीं अगर रख कुछ सकता। ए बे तुम शांत रहो बाबूजी, आप रात ये रख। चाचा झूठ नहीं बज सके, आपको चाचा मेरी हाथ कसम। रखू, चाचा हाथ रखू तो कह दियो उनका। सचिनानंद, आप मुझे आज ये खुल के बताइए कि मैं आपका असली बेटा हूँ कि नहीं हूँ, या आपके मन में कोई झोल है? बताइए आज। चुप क्यों है? बताइए मेरे को सचिनानंद, अब बताइए, आप असलियत क्यों नहीं बताते? अब अपने बेटे के सर पे हाथ रखिए और बताइए मेरे को। बाबूजी आज सभी को आप साबित कर दीजिए कि आप सत्य हैं, बाकी ये सब गलत। आप मेरे सिर पे हाथ रखिए बाबूजी, आप बताइए बाबूजी क्या? बाबूजी चाचा पकड़ा गया। मजाक नहीं तुम यहाँ से। बाबूजी आप साबित कीजिए बाबूजी कि ये सब गलत और मैं और आप सही है। बाबूजी आप साबित कीजिए आज। मिस्टर सचिनानंद, आज मेरी एक बात आप कान खोलकर सुन लीजिए। आज के बाद ना ही आपका चलेगा इस घर में और ना ही इस बेटे का, ठीक है ना? आज का चलेगा तो सिर्फ मेरा और किसी का नहीं। और आज के बाद जो पैसा आप लाइएगा वो मुझे दीजिएगा, मुझे, ना कि आप रखिएगा ना आपका ये नशेड़ी बेटा। और हाँ, रही नौकरों की बात, ये अब ये नए नौकर आए उनको मैं निकाल रहा हूँ और मैं अपने हिसाब से नौकर लाऊंगा। जो मेरे को अच्छा लगेगा मैं उसको लाऊंगा, अब चाहे जो हो जाए। हरी काका। हाँ बुआ, जल्दी आप आइए इधर। हाँ मालिक कहियो। आप यहाँ आइए, यहीं पर रहिए, आज से यही रहेंगे हमारे घर के नौकर। बाबूजी नौकर नहीं सदस्य घर के बेटी लंका रही है, अपना घर के तोड़बे पर जुड़ल छला और एकरे ही बजा रहल है। बुझ रही हो केहन अहाँ के बेटा ये। नहीं नहीं बौआ, ई सब बात गलत बात यऽ अहाँके। हम तऽ अहाँ घर के जोड़े के प्रयास में हमरा रहै तनिको छी। भरोसा नहीं है। नहीं नहीं बौआ, बौआ एना नहीं करू, आइ से हम ही अहाँ सबके ख्याल राखब बौआ। कुछ भी हो जाए हरी काका आप चिंता मत कीजिए, मैं हूँ आपके साथ, आपको ठीक कोई है नहीं बौआ। निशान करेगा। ठीक ठीक। मैं हो जाए। देखलिए हमर कारनामा, हरिया के चक्कर में जे पड़तै ओकरा तो हम ठीके कऽ देबै। चला गुरु गुरुए होइ छै रे बौआ। हे भैया कनी वीडियो के शेयर कऽ देबै, लाइक कऽ देबै, कमेंट कऽ देबै, सब्सक्राइब तऽ कहिए टा देबै अहाँ सब। शेयर बेल आइकन से दबा देबै। लाइको कऽ देबै। हे भैया हे सबटा कऽ देबै, ई सब मारि कऽ लेतै। करते सब्सक्राइब। यौ की सब कर